हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। आइ हमरा लोकनि मोनक बात केर 96म एपिसोड मे संग जुड़ि रहल छी। मोनक बातक अगिला एपिसोड बरख 2023 केर पहिल एपिसोड हैत। अहाँ सभ जे संदेश पठौलहुँ ओहिमे जाइत 2022 दऽ बात करबाक सेहो बड़ आग्रहसँ कहलहुँ अछि। अतीतक अवलोकन तऽ सदिखन हमरा सभकेँ वर्तमान आ भविष्यक तैयारी केर प्रेरणा दैत अछि। 2022 मे देशक लोकसभक सामर्थ्य, हुनकर सहयोग, हुनक संकल्प, हुनका लोकनिक सफलताक विस्तार एते बेसी रहल जे मोनक बातमे सभकेँ समेटब कठिन हैत। 2022 वस्तुतः कतेको अर्थमे बहुते प्रेरक रहल, अद्भुत रहल। एहि बरख भारत अपन स्वाधीनताक 75 बरख पूरा केलक आ एहि बरख अमृतकालक प्रारंभ भेल। एहि बरख देश नव गति पकड़लक। सभ देशवासी एक सँ बढ़ि कऽ एक काज केलनि। 2022 केर विभिन्न सफलता आइ सम्पूर्ण विश्व मे भारत लेल एकटा विशेष स्थान बनेलक अछि। 2022 अर्थात भारत द्वारा संसारक पाँचम सभसँ पैघ अर्थव्यवस्थाक लक्ष्य प्राप्त करब। 2022 अर्थात भारत द्वारा 220 करोड़ वैक्सीन केर अविश्वसनीय आंकड़ाकेँ पार करबाक रिकॉर्ड। 2022 अर्थात भारत द्वारा निर्यात केर 400 बिलियन डॉलर केर चमत्कारपूर्ण आंकड़ा पार कऽ जायब। 2022 अर्थात देश केर जन-जन द्वारा आत्मनिर्भर भारतक संकल्पकेँ अपनायब, जीविकेँ देखायब। 2022 अर्थात भारतक पहिल स्वदेशी एयरक्राफ्ट कैरियर आईएनएस विक्रांतक स्वागत। 2022 अर्थात स्पेस, ड्रोन आ डिफेंस सेक्टर मे भारतक पतक्खा। 2022 अर्थात प्रत्येक क्षेत्र मे भारतक जोर। खेलक मैदान मे सेहो, खाहे कॉमनवेल्थ गेम होय वा हमरा लोकनिक महिला हॉकी टीम केर विजय, हमरा सभक युवा लोकनि जोरगर सामर्थ्य देखेलनि। संगी लोकनि, एकरा सभक संगहि बरख 2022 एकटा आरो कारणे सदिखन मोन पाड़ल जायत। ई अछि एक भारत श्रेष्ठ भारतक भावना केर विस्तार। देशक लोक सभ एकता आ एकजुटता केँ सेलिब्रेट करबा लेल सेहो कतेको अद्भुत आयोजन केलनि। गुजरातक माधवपुर मेला होय, जतय रुक्मिणी विवाह आ भगवान कृष्णक पूर्वोत्तरसँ सम्बन्ध सभकेँ सेलिब्रेट कयल जाइत अछि वा फेर काशी तमिल संगमम होय, एहि पर्व सभमे सेहो एकताक कतेको रंग देखायल। 2022 मे देशवासी लोकनि एकटा आरो अमर इतिहास लिखलनि अछि। अगस्तक मासमे चलल प्रत्येक घर तिरंगा अभियान भला के बिसरि सकैत अछि। ओ पल छल आ प्रत्येक देशवासी के रोआं ठाढ़ भऽ जाइत छल। स्वाधीनताक 75 बरखक एहि अभियान मे सम्पूर्ण देश तिरंगामय भऽ गेल। 6 करोड़ सँ बेसी लोक तऽ तिरंगाक संग सेल्फी सेहो पठेलनि। स्वाधीनताक ई अमृत महोत्सव अखन अगिलो बरख एहिना चलत, अमृतकालक न्यों केँ आरो मजगूत करत। संगी लोकनि, एहि बरख भारतकेँ जी-20 समूह केर अध्यक्षताक उत्तरदायित्व सेहो भेटल अछि। हम पछिला बेर एहि पर विस्तारसँ चर्चो केने छलहुँ। बरख 2023 मे हमरा लोकनिकेँ जी-20 केर उछाहकेँ नव उच्चता पर लऽ कऽ जेबाक अछि। एहि आयोजनकेँ एकटा जनान्दोलन बनेबाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ संसार भरिमे धूमधामसँ क्रिसमसक पाबनि सेहो मनायल जा रहल अछि। ई जीसस क्राइस्ट केर जीवन, हुनकर शिक्षा सभकेँ मोन पाड़बाक दिन अछि। हम अहाँ सभ गोटेकेँ क्रिसमस केर बहुत रास शुभकामना दै छी। संगी लोकनि, आइ हमरा सभक श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जीक जन्मदिन सेहो छनि। ओ एकटा महान राजनेता छलाह जे देशकेँ असाधारण नेतृत्व देलनि। प्रत्येक भारतवासीक हृदयमे हुनका लेल एकटा विशेष स्थान छनि। हमरा कोलकातासँ आस्थाजीक एकटा पत्र भेटल अछि। एहि पत्रमे ओ हाल केर अपन दिल्ली यात्राक चर्च केलनि अछि। ओ लिखै छथि जे एहि क्रममे ओ पीएम म्यूजियम देखबा लेल समय बहार केलनि। एहि म्यूजियममे हुनका अटलजीक गैलरी बड्ड पसिन्न अयलनि। अटलजीक संग ओतय झिकल गेल फोटो तऽ हुनका लेल स्मरणीय बनि गेलनि अछि। अटल जीक गैलरी मे हमरा लोकनि देश लेल हुनकर बहुमूल्य योगदानक झलकी देखि सकै छी। इंफ्रास्ट्रक्चर होय, शिक्षा वा फेर विदेश नीति, ओ भारत के प्रत्येक क्षेत्र मे नव उच्चता पर लऽ जेबाक काज केलनि। हम एक बेर फेर अटल जी के हृदय सँ नमन करै छियनि। संगी लोकनि, काल्हि 26 दिसंबर के वीर बाल दिवस अछि आ हमरा एहि अवसर पर दिल्ली मे साहेबजादा जोरावर सिंह जी आ साहेबजादा फतेह सिंह जीक बलिदान के समर्पित एकटा कार्यक्रम मे सम्मिलित हेबाक सौभाग्य भेटत। देश साहेबजादा आ माता गुजरीक बलिदान के सदिखन मोन राखत। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना ओतऽ कहल जाइत अछि, सत्यम किम प्रमाणम, प्रत्यक्षम किम प्रमाणम, अर्थात सत्य के प्रमाणक आवश्यकता नहि होइ छै, जे प्रत्यक्ष अछि ओकरा सेहो प्रमाणक आवश्यकता नहि होइ छै। मुदा बात जखन आधुनिक मेडिकल साइंस केर होय तऽ ओहिमे सभसँ महत्वपूर्ण होइ छै प्रमाण, एविडेंस। शताब्दियोसँ भारतीय जीवनक भाग रहल योग आ आयुर्वेद सन हमरा लोकनिक शास्त्र सभक सोझाँ एविडेंस बेस्ड रिसर्च केर कमी सदिखन सदा एकटा चुनौती रहल अछि। परिणाम देखाइत अछि मुदा प्रमाण नहि होइत अछि। मुदा हमरा प्रसन्नता अछि जे एविडेंस बेस्ड मेडिसिन केर युगमे आब योग आ आयुर्वेद आधुनिक युगक जांच आ कसौटी सभ पर सेहो शुद्ध उतरि रहल अछि। अहाँ सभ मुंबई केर टाटा मेमोरियल सेंटर दऽ अवश्य सुनने हैब। ई संस्थान रिसर्च, इनोवेशन आ कैंसर केयर मे बड़ नाम कमेलक अछि। एहि सेंटर द्वारा कयल गेल एकटा इंटेंसिव रिसर्च मे सोझां आयल अछि जे ब्रेस्ट कैंसरक रोगी सभ लेल योग बड़ बेसी असरकारी अछि। टाटा मेमोरियल सेंटर अपन रिसर्चक परिणाम सभकेँ अमेरिका मे भेल बहुते प्रतिष्ठित ब्रेस्ट कैंसर कॉन्फ्रेंस मे प्रस्तुत केलक अछि। ई परिणाम सभ संसारक पैघ-पैघ एक्सपर्ट्स केर ध्यान अपना दिस झिकलक अछि, किया जे टाटा मेमोरियल सेंटर एविडेंस केर संग कहलक अछि जे कोना रोगी सभकेँ योगसँ लाभ भेलनि अछि। एहि सेंटरक रिसर्चक अनुसार योगक नियमित अभ्याससँ ब्रेस्ट कैंसरक रोगी सभक रोगक फेरसँ उभरब आ मृत्युक खतरामे 15% धरि कमी आयल अछि। भारतीय पारंपरिक चिकित्सामे ई पहिल उदाहरण अछि जकरा पश्चिमी रंग-ढंग बला कड़गर मानक सभ पर परेखल गेल अछि। संगहि ई पहिल स्टडी अछि जाहिमे ब्रेस्ट कैंसरसँ प्रभावित जनीजाति सभमे योगसँ क्वालिटी ऑफ लाइफ केर नीक होयबाक जनतब भेल अछि। एकर लॉन्ग टर्म बेनिफिट्स सेहो सोझाँ आयल अछि। टाटा मेमोरियल सेंटर अपन स्टडी केर परिणाम सभकेँ पेरिसमे भेल यूरोपियन सोसाइटी ऑफ मेडिकल ऑन्कोलॉजीमे ओहि सम्मेलनमे प्रस्तुत केलक अछि। संगी लोकनि, आजुक युगमे भारतीय चिकित्सा पद्धति सभ जते बेसी एविडेंस बेस्ड हैत, ओतबे सम्पूर्ण विश्वमे ओकर स्वीकार्यता बढ़त। एहि विचारक संग दिल्ली केर एम्समे सेहो एकटा प्रयास कयल जा रहल अछि। एतय हमरा सभक पारंपरिक चिकित्सा पद्धति सभकेँ वैलिडेट करबा लेल 6 बरख पहिने centre for integrative medicine and research केर स्थापना कयल गेल। एहिमे लेटेस्ट मॉडर्न टेक्निक्स आ रिसर्च मेथड्स केर उपयोग कयल जाइत अछि। ई सेंटर पहिनहि प्रतिष्ठित अंतर्राष्ट्रीय जर्नल्स मे 20 पेपर्स प्रकाशित कऽ चुकल अछि। अमेरिकन कॉलेज ऑफ कार्डियोलॉजी केर जर्नल मे प्रकाशित एकटा पेपर मे सिंकपी सँ पीड़ित रोगी सभकेँ योग सँ होबयवला लाभ दऽ कहल गेल अछि। एहि प्रकारेँ न्यूरोलॉजी जनरल केर पेपर मे माइग्रेन मे योगक लाभ सभ दऽ कहल गेल अछि। एकरा सभक अतिरिक्त कतेको आरो रोग सभमे सेहो योगक बेनिफिट्स केँ लऽ कऽ स्टडी कयल जा रहल अछि, जेना heart disease, depression, sleep disorder आ प्रेगनेंसीक क्रममे जनीजाति सभकेँ होबयवला समस्या सभ। संगी लोकनि, किछु दिन पहिनहि हम वर्ल्ड आयुर्वेद कांग्रेस लेल गोवामे छलहुँ। एहिमे 40सँ बेसी देशक डेलीगेट्स सम्मिलित भेलाह आ एतय 550सँ बेसी साइंटिफिक पेपर्स प्रेजेंट कयल गेल। भारत सहित संसार भरिक लगभग 215 कंपनी एतय एग्जीबिशन मे अपना प्रोडक्ट्स केँ डिस्प्ले केलक। 4 दिन धरि चलल एहि एक्सपो मे 1 लाख सँ बेसी लोक आयुर्वेद सँ जुड़ल अपन एक्सपीरियंस केँ एंजॉय केलनि। आयुर्वेद कांग्रेस मे सेहो हम संसार भरि सँ जुटल आयुर्वेद एक्सपर्ट्स केर सोझाँ एविडेंस बेस्ड रिसर्च केर आग्रह दोहरेलहुँ। जाहि तरहें कोरोना वैश्विक महामारीक एहि समय मे योग आ आयुर्वेदक शक्ति केँ हम सब देखि रहल छी, ओहिमे एहि सब सँ जुड़ल एविडेंस बेस्ड रिसर्च बहुते महत्वपूर्ण प्रमाणित हैत। हमर अहूँ सँ आग्रह अछि जे योग, आयुर्वेद आ हमरा लोकनिक पारंपरिक चिकित्सा पद्धति सब सँ जुड़ल एहन प्रयास सब दऽ जँ अहाँ लग कोनो जनतब होय तऽ ओकरा सभकेँ सोशल मीडिया पर अवश्य शेयर करू। हमर प्रिय देशवासी लोकनि, बीतल किछु बरखमे हमरा लोकनि स्वास्थ्यक क्षेत्रसँ जुड़ल कतेको पैघ चुनौती पर विजय पौलहुँ अछि। एकर सम्पूर्ण श्रेय हमरा सभक मेडिकल एक्सपर्ट्स, साइंटिस्ट्स आ देशवासी लोकनिक इच्छा शक्तिकेँ जाइ छनि। हमरा लोकनि भारतसँ स्मॉल पॉक्स, पोलियो आ गिनी वर्म सन रोग सभकेँ समाप्त कऽ कऽ देखेलहुँ अछि। आइ मोनक बात केर श्रोता लोकनिकेँ हम एकटा आरो चुनौती दऽ कहऽ चाहै छियनि जे आब समाप्त हेबाक किनार पर अछि। ई चुनौती, ई रोग अछि कालाजार। एहि रोगक परजीवी सैंड फ्लाई अर्थात बालू माछीक कटबासँ पसरै छै। जखन ककरो कालाजार होइ छै तऽ ओकरा कतेको मास धरि ज्वर रहै छै, शोणितक कमी भऽ जाइ छै, शरीर कमजोर भऽ जाइ छै आ ओजन सेहो घटि जाइ छै। ई रोग नेनासँ लऽ कऽ पैघ धरि केकरो भऽ सकै छै, मुदा सभक प्रयाससँ कालाजार नामक ई रोग आब तीव्र गतिसँ समाप्त होइत जा रहल अछि। किछु समय पहिने धरि कालाजारक प्रकोप 4 राज्यक 50 सँ बेसी जिलामे पसरल छल, मुदा आब ई रोग बिहार आ झारखंडक 4 जिला धरि समटा कऽ रहि गेल अछि। हमरा विश्वास अछि बिहार झारखंडक लोक सभक सामर्थ्य, हुनका लोकनिक जागरूकता एहि 4 जिलासँ सेहो कालाजारकेँ समाप्त करबामे सरकारक प्रयास सभक सहयोग करत। कालाजार प्रभावित क्षेत्रक लोक सभसँ सेहो हमर आग्रह अछि जे ओ 2 बातक ध्यान अवश्य राखथि। एकटा अछि सैंड फ्लाई वा बालू माछी पर नियंत्रण आ दोसर शीघ्रसँ शीघ्र एहि रोगकेँ चिन्हब आ सम्पूर्ण उपचार। कालाजारक उपचार सहज अछि। एहि लेल काजमे आबयवला दवाइ सब सेहो बड़ प्रभावी होइत अछि। बस अहाँकेँ सतर्क रहबाक अछि। ज्वर होय तऽ असावधानी नहि करी आ बालू माछीकेँ समाप्त करयवला दवाइ सबकेँ सेहो छीटैत रही। कनि सोचू, अपन देश जखन कालाजारसँ सेहो मुक्त भऽ जायत तऽ ई अपना सभ लेल कते प्रसन्नताक बात हैत। सभक प्रयासक एहि भावनासँ हमरा लोकनि भारतकेँ 2025 धरि टीबी मुक्त करबा लेल सेहो काज कऽ रहल छी। अहाँ देखने हैब, पछिला दिन जखन टीबी मुक्त भारत अभियान आरम्भ भेल तऽ हजारो लोक टीबी रोगी सभक सहयोग लेल आगू अयला। ई लोक सभ निक्षय मित्र बनि कऽ टीबी रोगी सभक देखरेख कऽ रहल छथि, हुनका लोकनिक आर्थिक सहयोग कऽ रहल छथि। जनसेवा आ जनसहभागिताक इएह शक्ति प्रत्येक कठिन लक्ष्यकेँ प्राप्त कइए कऽ देखबैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना सभक परंपरा आ संस्कृतिक माता गंगासँ अखंड संबंध अछि। गंगाजल हमरा लोकनिक जीवनधाराक अभिन्न हिस्सा रहल अछि आ अपन शास्त्र सभमे सेहो कहल गेल अछि, नमामि गंगे तव पाद पंकजम सुर असुरैः वंदित दिव्य रूपम भुक्तिम च मुक्तिम च ददासि नित्यम भाव अनुसारेण सदा नराणाम। अर्थात हे माता गंगा, अहाँ अपन भक्तकेँ हुनका भावक अनुरूप सांसारिक सुख, आनंद आ मोक्ष प्रदान करै छी। सभ अहाँक पवित्र चरणक वंदन करै छथि। हमहूँ अहाँक पवित्र चरणमे अपन प्रणाम अर्पित करै छी। एहनामे शताब्दियोसँ कलकल बहैत माता गंगाकेँ स्वच्छ राखब हमरा सभक बड़ पैघ उत्तरदायित्व अछि। एहि उद्देश्यक संग 8 बरख पहिने हमरा लोकनि नमामि गंगे अभियानक आरंभ केने छलहुँ। हमरा सब लेल ई गौरवक बात अछि जे भारतक एहि पहल केँ आइ संसार भरिक प्रशंसा भेटि रहल अछि। यूनाइटेड नेशंस नमामि गंगे मिशन केँ इकोसिस्टम केँ रिस्टोर केनिहार संसारक टॉप 10 इनिशिएटिव्स मे सम्मिलित केलक अछि। ई आरो प्रसन्नताक बात अछि जे सम्पूर्ण विश्वक 160 एहन इनिशिएटिव्स मे नमामि गंगे केँ ई सम्मान भेटल अछि। संगी लोकनि, नमामि गंगे अभियानक सभसँ पैघ ऊर्जा लोकसभक निरंतर सहभागिता अछि। नमामि गंगे अभियान मे गंगा प्रहरी लोकनि आ गंगा दूत लोकनिक सेहो पैघ भूमिका छनि। ओ गाछ लगेबा, घाट सभक सफाई, गंगा आरती, नुक्कड़ नाटक, पेंटिंग वा कविता सभक माध्यमे जागरूकता पसारबा मे जुटल छथि। एहि अभियान सँ बायोडायवर्सिटी मे सेहो बड़ सुधार देखल जा रहल अछि। हिल्सा माछ, गंगा डॉल्फिन आ कछुआ सभक विभिन्न प्रजाति केर संख्या मे बड़ वृद्धि भेल अछि। गंगा केर इकोसिस्टम क्लीन हेबा सँ आजीविकाक अन्य अवसर सेहो बढ़ि रहल अछि। एतय हम जलज आजीविका मॉडल केर चर्चा करय चाहब जे बायोडायवर्सिटी केँ ध्यान मे राखि कऽ तैयार कयल गेल अछि। एहि टूरिज्म बेस्ड बोट सफारीज केँ 26 लोकेशंस पर लॉन्च कयल गेल अछि। प्रकट अछि नमामि गंगे मिशन केर विस्तार, ओकर परिधि नदीक सफाई सँ कतहु बेसी बढ़ल अछि। ई जतऽ हमरा लोकनिक इच्छा शक्ति आ अथक प्रयास सभक एकटा प्रत्यक्ष प्रमाण अछि, ओतहि ई पर्यावरण संरक्षण केर दिशा मे विश्व केँ सेहो एकटा नव बाट देखेनिहार अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, जखन हमरा सभक संकल्प शक्ति मजगूत होय तऽ पैघ सँ पैघ चुनौतियो सहज भऽ जाइत अछि। एकर उदाहरण प्रस्तुत केलनि अछि सिक्किम केर थेगू गाम केर संगे शेरपा जी। ई पछिला 14 बरख सँ 12,000 फीट सँ सेहो बेसी ऊँचास पर पर्यावरण संरक्षणक काज मे जुटल छथि। संगे जी सांस्कृतिक आ पौराणिक महत्वक सोमगो लेक केँ स्वच्छ रखबाक भार उठा लेलनि अछि। अपन अथक प्रयास सभसँ ओ एहि ग्लेशियर लेक केर रंगे रूप बदलि देलनि अछि। बरख 2008 मे संगे शेरपा जी जखन स्वच्छताक ई अभियान आरंभ केने छलाह तखन हुनका कतेको कठिनता सभक सोझाँ करऽ पड़लनि, मुदा देखिते देखिते हुनकर एहि भल काजमे युवा लोकनि आ ग्रामीण सभक संगहि पंचायतक सेहो परिपूर्ण सहयोग भेटऽ लगलनि। आइ अहाँ जँ सोमगो लेककेँ देखऽ जायब तऽ ओतऽ चारू दिस अहाँकेँ पैघ पैघ गार्बेज बिन्स भेटत। आब एतऽ जमा भेल कुरकुटकेँ रिसाइक्लिंग लेल पठायल जाइत अछि। एतऽ एनिहार पर्यटक लोकनिकेँ कपड़ासँ बनल गार्बेज बैग्स सेहो देल जाइत छनि, जाहिसँ कुरकुट एम्हर ओम्हर नहि फेकथि। आब बहुत चिक्कन चुनमुन भऽ चुकल एहि झीलकेँ देखबा लेल प्रत्येक बरख लगभग 5 लाख पर्यटक एतऽ पहुँचै छथि। सोमगो लेक केर संरक्षण केर एहि अपूर्व प्रयास लेल संगे शेरपा जीकेँ कतेको संस्था सम्मानित सेहो केलकनि अछि। एहने प्रयास सभक बल पर आइ सिक्किम केर गनती भारतक सभसँ स्वच्छ राज्य सभमे होइत अछि। हम संगे शेरपा जी आ हुनका संगी लोकनिक संग-संग देश भरिमे पर्यावरण संरक्षणक भल प्रयासमे जुटल लोक सभक सेहो हृदयसँ प्रशंसा करै छी। संगी लोकनि, हमरा प्रसन्नता अछि जे स्वच्छ भारत मिशन आइ प्रत्येक भारतीय केर मोनमे रचि बसि चुकल अछि। बरख 2014 मे एहि जन आंदोलनक आरंभ हेबाक संगहि एकरा नव उच्चता पर लऽ जेबा लेल लोक सभ कतेको अपूर्व प्रयास केलनि अछि आ ई प्रयास मात्र समाजक भीतरे नहि अपितु सरकारक भीतर सेहो भऽ रहल अछि। अनवरत एहि प्रयास सभक परिणाम अछि कुरकुट हटबाक कारण, निष्प्रयोजन सामान हटबाक कारण कार्यालय सभमे बहुत स्थान बहरा अबैत अछि, नव स्पेस भेटि जाइत अछि। पहिने स्थानक अभावमे दूर-दूर किराया पर कार्यालय राखऽ पड़ैत छल। आइ-काल्हि ई साफ-सफाई केर कारणे एते स्थान भेटि रहल अछि जे आब एके स्थान पर सभटा कार्यालय बैसि रहल अछि। पछिला दिन सूचना आ प्रसारण मंत्रालय सेहो मुंबई मे, अहमदाबाद मे, कोलकाता मे, शिलांग मे, कतेको नगर सब मे अपन कार्यालय सब मे परिपूर्ण प्रयास केलक आ ओकरा कारणे आइ हुनका दू-दू तीन-तीन महल पूरा तरहे नव रूप सँ काज मे आबि सकनि एहन उपलब्ध भऽ गेल। ई स्वयं मे स्वच्छताक कारणे हमरा लोकनिक संसाधन सभक ऑप्टिमम यूटिलाइजेशन केर उत्तम अनुभव रहल अछि। समाज मे सेहो, गाम-गाम, नगर-नगर मे सेहो ओही प्रकारें कार्यालय सब मे सेहो ई अभियान देश लेल सेहो सभ प्रकार सँ उपयोगी सिद्ध भऽ रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना देश मे अपन कला संस्कृति केँ लऽ कऽ एकटा नव जागरूकता आबि रहल अछि, एकटा नव चेतना जागृत भऽ रहल अछि। मोनक बात मे हमरा लोकनि बड़ महल एहन उदाहरण सभक चर्च सेहो करै छी, जेना कला, साहित्य आ संस्कृति समाजक सामूहिक पूँजी होइत अछि, ओहिना एकरा सभकेँ आगू बढ़ेबाक उत्तरदायित्व सेहो पूरा समाजक होइ छै। एहने एकटा सफल प्रयास लक्षद्वीप मे भऽ रहल अछि। एतय कल्पेनी द्वीप पर एकटा क्लब अछि, कुमेल ब्रदर्स चैलेंजर्स क्लब। ई क्लब युवा लोकनि केँ स्थानीय संस्कृति आ पारंपरिक कला सभक संरक्षण लेल प्रेरित करैत अछि। एतय युवा लोकनि केँ लोकल आर्ट कोलकली, परिचाकली, किलिपाट्ट आ पारंपरिक गीतक ट्रेनिंग देल जाइत छनि, अर्थात पुरना विरासति नव पीढ़ीक हाथ मे सुरक्षित भऽ रहल अछि, आगू बढ़ि रहल अछि आ संगी लोकनि, हमरा प्रसन्नता अछि एहि प्रकारक प्रयास देशे मे नहि, विदेश मे सेहो भऽ रहल अछि। हाले मे दुबई सँ समाचार आयल जे ओतय केर Kalari club Guinness book of world records मे नाम अंकित केलक अछि। केओ सोचि सकैत छथि जे दुबई केर क्लब रिकॉर्ड बनेलक तऽ एहि मे भारत सँ की संबंध? असल मे ई रिकॉर्ड भारतक प्राचीन मार्शल आर्ट कलारी पयट्टू सँ जुड़ल अछि। ई रिकॉर्ड एक संग सब सँ बेसी लोक द्वारा कलारी केर प्रदर्शन केर अछि। कलारी क्लब दुबई, दुबई पुलिसक संग मिलि कऽ ई प्लान केलक आ यूएई केर नेशनल डे मे प्रदर्शित केलक। एहि आयोजन मे 4 बरखक नेना सँ लऽ कऽ 60 बरख धरि केर लोक सभ कलारीक अपन क्षमताक उत्कृष्ट प्रदर्शन केलनि। फराक-फराक पीढ़ी कोना एकटा प्राचीन परंपरा केँ आगू बढ़ा रहल अछि, पूर्ण मनोयोग सँ बढ़ा रहल अछि, ई ओकर अद्भुत उदाहरण अछि। संगी लोकनि, मोनक बात केर श्रोता लोकनि केँ हम कर्नाटक केर गडक जिला मे रहनिहार क्वेमश्री जी द सेहो कहऽ चाहैत छी। क्वेमश्री दक्षिण मे कर्नाटक केर कला संस्कृति केँ पुनर्जीवित करबाक मिशन मे पछिला 25 बरख सँ अनवरत लागल छथि। अहाँ कल्पना कऽ सकैत छी जे हुनकर तपस्या कते पैघ छनि। पहिने तऽ ओ होटल मैनेजमेंट केर प्रोफेशन सँ जुड़ल छलाह, मुदा अपन संस्कृति आ परंपरा केँ लऽ कऽ हुनकर लगाव एतेक गहींर छलनि जे ओ एकरा अपन मिशन बना लेलनि। ओ कला चेतना नाम सँ एकटा मंच बनेलनि। ई मंच आइ कर्नाटक केर आ देश-विदेशक कलाकार सभक कतेको कार्यक्रम आयोजित करैत अछि। एहि मे लोकल आर्ट आ कल्चर केँ प्रमोट करबा लेल कतेको इनोवेटिव काज सेहो होइत अछि। संगी लोकनि, अपन कला संस्कृतिक प्रति देशवासी लोकनिक ई उछाह अपन विरासति पर गर्व केर भावनेक प्रकटीकरण अछि। अपना देश मे तऽ प्रत्येक कोन मे एहन कतेको रंग छिड़ियायल अछि। हमरा लोकनि केँ सेहो ओकरा सजेबा, संवारबा आ संरक्षित करबा लेल निरंतर काज करबाक चाही। हमर प्रिय देशवासी लोकनि, देशक अनेक क्षेत्र मे बाँस सँ अनेक सुन्दर आ उपयोगी वस्तु सभ बनायल जाइत अछि। विशेष रूप सँ आदिवासी क्षेत्र सभ मे बाँसक कुशल कारीगर, कुशल कलाकार छथि। जखन सँ देश बैम्बू सँ जुड़ल अंग्रेज सभक युगक कानून सभकेँ बदललक अछि, एकर एकटा पैघ बाजार तैयार भऽ गेल अछि। महाराष्ट्रक पालघर सन क्षेत्र सभमे सेहो आदिवासी समाजक लोक बैम्बूसँ कतेको आकर्षक प्रोडक्ट्स बनबै छथि। बैम्बूसँ बनयवला बॉक्सेज, कुर्सी, चाहदानी, छिट्टा आ ट्रे सन वस्तु सभ बेस लोकप्रिय भऽ रहल अछि। इएह नहि, ई लोकसभ बैम्बू घाससँ आकर्षक कपड़ा आ सजावट केर वस्तु सभ सेहो बनबै छथि। एहिसँ आदिवासी जनीजाति सभकेँ रोजगार सेहो भेटि रहलनि अछि आ हुनकर कौशलकेँ परिचिति सेहो भेटि रहलनि अछि। संगी लोकनि, कर्नाटक केर एकटा दंपति सुपारी केर रेशासँ बनल कतेको यूनिक प्रोडक्ट्स इंटरनेशनल मार्केट धरि पहुँचा रहल छथि। कर्नाटकमे शिवमोगा केर ई दंपति छथि श्रीमान सुरेश आ हुनकर पत्नी श्रीमती मैथिली। ई सभ सुपारीक रेशासँ ट्रे, प्लेट आ हैंडबैगसँ लऽ कऽ कतेको डेकोरेटिव वस्तु बना रहल छथि। एहि रेशासँ बनल चप्पल सेहो आइ बेस पसिन्न कयल जा रहल अछि। हुनकर प्रोडक्ट्स आइ लंदन आ यूरोपक दोसर बाजार सभ धरिमे बिका रहल छनि। इएह तऽ अपन प्राकृतिक संसाधन सभ आ पारंपरिक कौशलक विशेषता अछि जे सभकेँ पसिन्न आबि रहल छै। भारतक एहि पारंपरिक ज्ञानमे संसार सस्टेनेबल फ्यूचर केर बाट देखि रहल अछि। हमरा लोकनिकेँ स्वयं सेहो एहि दिशामे बेसीसँ बेसी जागरूक हेबाक आवश्यकता अछि। हमरा लोकनि स्वयं सेहो एहन स्वदेशी आ लोकल प्रोडक्ट्स उपयोग करी आ दोसरोकेँ ई उपहारमे दी। एहिसँ हमरा सभक परिचिति सेहो मजगूत हैत, स्थानीय अर्थव्यवस्था सेहो मजगूत हैत आ पैघ संख्यामे लोक सभक भविष्य सेहो उज्ज्वल हेतनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आब हमरा लोकनि नहु नहु मोनक बात केर सयम एपिसोड केर अभूतपूर्व पड़ाव दिस बढ़ि रहल छी। हमरा कतेको देशवासी लोकनिक पत्र भेटल अछि जाहिमे ओ सयम एपिसोड दऽ बड़ जिज्ञासा प्रकट केलनि अछि। सयम एपिसोडमे हमरा लोकनि की बात करी, ओकरा कोना विशेष बनाबी, एहि लेल अहाँ अपन सुझाव पठायब तऽ हमरा बड़ नीक लागत। अगिला बेर हमरा लोकनि बरख 2023 मे भेटब। हम अहाँ सभकेँ शुभकामना दै छी। ई बरख सेहो देश लेल विशेष रहय। देश नव उच्चताकेँ छूबैत रहय। हमरा सभकेँ मिलि कऽ संकल्पो लेबाक अछि, साकारो करबाक अछि। एहि समय बहुत रास लोक छुट्टीक मूडमे सेहो छथि। अहाँ पाबनि सभकेँ, एहि अवसर सभक बेस आनन्द लिअ, मुदा थोड़े सतर्क सेहो रहू। अहूँ देखि रहल छी जे संसारक कतेको देशमे कोरोना बढ़ि रहल अछि, तेँ हमरा लोकनिकेँ मास्क आ हाथ धोबा सन सावधानीक आरो बेसी ध्यान रखबाक अछि। हमरा लोकनि सावधान रहब तऽ सुरक्षितो रहब आ हमरा सभक उल्लासमे कोनो बाधा सेहो नहि पड़त। एकरा संग अहाँ सभकेँ एक बेर फेर ढेरी शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।